हम अहाँके अपन चैनल पर अंधेरठारी फूड टूर लऽ के आबि रहल छी। हरिराम स्वीट्स पर आबि गेल छी, अन्दर चलै छी, नाश्ता करै छी। एखन हम समोसा के ऑर्डर देलियै, समोसा आबि रहल। आब टेस्ट करै समोसा के। देखै छियै जे बिल पे करथिन हुनके तरफ से रहतै आइ पार्टी। केहन लागल? महा शानदार, जबरदस्त, बड। तोड़ि के देखा। चलू आब किछु भाइजी से बात करै छी। भाइजी, अपन परिचय देबै। जी, रोशन कुमार है। केको मिलत अहाँके, बटर क्रीम, रिच क्रीम, जे लिअ अहाँके फरमाइश। एगो 15-16 साल भऽ गेलै, हँ। कए बजे ओ दोकान खोलि दै छियै? सवेरे। किशन पानीपुरी सेंटर, बस स्टैंड से।